कैला हीरो ने तऽ कथी हीरोइन लगै छी अहाँके आ जइबै कैला अपन सजि धजि कऽ घरमे रहै छी कथी भऽ गेलै से हीरो बनि के ओने टिंडोरा मारै छी एते धन संपत्ति के कथी होतै कथी होतै एहन बात नहि बाज धन सम्पत्ति हेतै पर तऽ इज्जत है नाम है अहाँ कथी कह चाहै छी से बात हम नहीं कहली है कहली एहने टुटली मरैया में रहबै कि घर बनैबै अहाँके चिन्ता नहि करू टुटली मरैयाके लागी पहिले बियाह शादी भऽ जाय अखनी काँच कुमार छी ने तऽ कैला बेकारमे ढौआ खर्चा करू जमीन बेच देबै बियाह भेलाके बाद ने हाँ लगले तीन महला पीट लेबै हँ जमीन बेचबै तऽ कथी आया बैंक में जे पैसा धैने छी तै के कथी करबै ओरन बथुआ छी अहाँ भौजी ये ये बैंक ने का पैसा बैंक ने धायल रहतै तऽ कथी भऽ जेतै आइए हँ आ घर में जे सोना राखल है तै के कथी करबै कहू आब सोना के कथी करबै हमर कनिया एतै ने बियाह कऽ कऽ ओकरा ऊपर से नीचा तक छाड़ि देबै बस ओइ दैया गोर में पायल बना देबै गर्दन में हौसली जा जा उल्टा बजा गेलै गर्दन में हौसली बना देबै उएह सब बनेबै गहना की अहाँके पेन्हके हानि से अहूँ पेन्हू खुशी रहू कोन चीजके कमी है से तो सब कुछ में अहाँ घरे वाली के हाथ रहतै देखियौ अहूँके हाथ रहत चिन्ता नहि करू अखनी हम घूमऽ जाइ छी अहाँ घरमे खाउ पीबू हम अबै छी सुनू ने यै बाप रे बा कैला पाछा से टोकि दै छी पाछा से टोकनाइ अब सगुन होइ है कतौ लड़की उड़की देखने छियै कि नहि नहि अखनी नहि है कोनो गै दैया गै बूढ़ा गेलैया किया ने गेलियै ओकर बियाह कहिया होतै पूरा केस पाइ गेलै आ रंग रंग के घूमै है रंग रंग के घूमै छौड़ा बनै 16 बरस के गई कते जार लगै है आ ई घूरो नहि लगै ये लडुआ कतऽ जाइ छी एते बनि ठनि कऽ जाइ छियै कनिका तैयारी तैयारी भऽ कऽ देखै छियै कोनो लड़की भेटतै ने तऽ बियाह कऽ लेबै जमा गे बियाह हँ 20 साल से तऽ आब ने बनि ठनि कऽ लड़की ये खोजै छी माछ भेटै कहाँ कोइ एहनो कतौ बात भेलैया आब उमर भेलैया बियाह करऽ के तऽ अखनी सजि धजि कऽ जाइ छियै कतौ कोइ कनिकबो हँ हूँ मिललै सीधा छड़पि जेबै बाप करी बा टाटी वाला गाय माल छी जे छड़पबै देखी तऽ देख केना भैया मरी के बेटी हे मुँह हम कुप्पा कऽ देबो से कहि दै छी बेट खौकी के जनमल कहीं के से कहलियै या हम ये ई कहलियै छड़पा के मतलब जखने कि केओ बियाह के सुरसार होतै सीधा छड़पि जेबै कहऽ के मतलब बियाह कऽ लेबै गार केला बेकार में पड़ मुँह ने घाव भऽ लखबा वाली कहीं यौ बैसू घोड़ा तापू आउ बैसू नटी बॉय हम नहि छी जखने धुआं लगतै तऽ हमरा कारी भऽ जायब हम जाइ छियै मार्केट गई दैया गई ई कार्टून कतऽ जाइ त बनि तनि के की जाने गेलियै भौजी यै हाँ बौआ यै सुनू ना कथी भैया के कहि के हमर बियाह करवा दू ना बकरी बा कम भी निखटबे चाके बियाह करत देखियौ त घर देखियौ त एहन घर पर के बियाह करत कतऽ सुतेबी कनिया के की भेलै तऽ अहाँ सब पलंगड़ी के ऊपर में सुतब हम सब पलंगड़ी के नीचा में सुतबै बकरी बा दिमाग नहीं कनिको ए की भऽ रहल है यै अहाँ के लाडला कहि हवा बियाह करा दे करा दियौ अच्छा अरे बियाह शादी के बात नहीं करबी ता बहुत कर्जा है चुप सार खाके तू कर्जे के टेंशन में दिन रात मरबे आइए केहन अहाँ के भाई हब कोनो चीज में सार सार खिलाते सार कहीं नहीं है हे भगवान एक तुरी है नहीं बुझै छियै पीठे पर के है ताहि दुआरे दुनू भाई में सार बनि चौक चल एहन हम कतुक नहीं देखने छली मैं अपना बियाह कऽ लेने आ घर वाली के सुते के मिले है भाई रे सुन कहै छी कथी कर्जा वर्जा सधा लै छी दुनू भाई हाँ। हाँ, आ घर द्वार बान्हि लै छी तब लगले तोर बियाह करा देबो तोरा पर हमरा विश्वास नहीं होय है आब हम चलली है हम अपने कोनो उपाय लगा लेबै रे कथी जाइ छियै जत मन तत छोड़ि दिनु सनका आई वो बियाह करला जवानी था मारी चलू घर में हाँ कतऽ छियै डालू हाँ हम आबि रहल छी हाँ ओतहि रुकू अहाँ हम आबि रहल छी पेड़ेमे छी ओतहि लू बाप रे बा सौंसे ठिकिया ठिकिया कऽ तकै छियै कतौ ने कोनो लड़की देखै छी लड़की देखतियै तऽ कनि हल्का नजर लगा दितियै ने तऽ बियाह एक मिनट ने भऽ जेतै हाँ सब चीज भऽ जेतै अहाँ चिन्ता नहि करू ने हाँ जे कहली से भऽ जेतै अच्छा ठीक है की बात बड़े लड़की सबसँ बतियाइ छह कनी देर में हम फोन करै छी एतनी टा के उम्र में खरापी नहीं करतो ए सार कथी खरापी करतै हैं? आँ देखू एगो बात कहै छी कथी अहाँ सबके देखै छी बड़े मोबाइल पर लड़की सबसँ बातचीत करैत हाँ। हमरा सेहनता लगैत रहैया एना करू ने दोस्त बनि जाउ आ एगो गर्लफ्रेंड हमरा पटा दू। अहाँके देखने रही ताहि दुआरे कहलियै दोस्त बनि जाउ। ओहि दिना खटुर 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 रोड पर चलियै आ हमहूँ जे है से चश्मा लगा कऽ कते कते चलियै। यार जान न पहचान आ मैं तेरा मेजबान के नाम तो दोस्त बना लियो। आय 3 दिना 4 दिना देखली अहाँके लड़की सब संगे, तऽ एक दिन देखै तऽ लोक दोस्त बनि जाइ है। नहि तऽ ओ हमर दोस्त सब छलै लड़की सब। हाँ ठीक छै, गोर लागै छी। सुनू ने, हाँ अहाँ हमर दोस्त भेली ने तऽ अहाँ हमरा एगो सब पैचअप करबा दू। बाक सारे भीख मंगा कह के तोरा से कोन लड़की पटतौ? बाप रे बाप, केहन बात बजै छी सही दोस्त? बात तऽ कहलियै। दोस्त यहाँ के दिमाग नहीं है। ए तारे, हाँ। लड़की के पटवे के लागी ई चाहिए हौ तोरा पास? पैसा? हाँ पैसा। पैसा के कमी नहीं है। ई यहाँ 1000 रुपया अपना पॉकेट में राखू। हे 1000 से कथी हेतै? आ लड़की के एगो तो मुज्जो नहीं किनेते 1000 में। अहाँ चिंता नहीं करू ना, हाँ। अहाँ खाली मुँह मांगा कीमत मांगू, धन दौलत सोना चांदी कुछो के कमी नहीं है। अखन तो 25,000 के चांदी है हमरा गर्दने में, लेबै दऽ दो। निकालू देबै तऽ कोनो बात नहीं। रुको निकाले दै छी निकालू, अहाँके। निकालू। ई कते है? 30 भरि के चांदी। 30 भरि के? हाँ, हाँ। सोना चांदी के कमी नहीं है। नहीं, खाली धन दौलत के कमी नहीं है, कपड़ा, कथी कहे जमीन जथा के कमी नहीं है, घर द्वार के कमी नहीं है, लदक एगो गर्लफ्रेंड के कमी है। चिंता कैला करै छी दोस्त, उहो भऽ जेतै। ई कह देब ना तऽ हम अहाँके बहुते याद करब। तऽ दियौ ने। लिअ ना, हमर कॉन्टैक्ट नंबर लऽ लिअ। तऽ दऽ दियौ। लेकिन एगो बात कहू ना दोस्त, अहाँ गद्दारी नहीं करब हमरा से। दोस्ती में कहूँ गद्दारी हेतै ना? नहीं हेतै ना? डायल कऽ दियौ अपने। लिअ, एक बाजी मिस कॉल मारि देबै। हाँ। बस दिल के वएह मिस कॉल थामने रहती। होते हेतै। हाँ, जाउ अखनी। हाँ तऽ जाउ। काल्हि खुमा। हो तऽ काल्हि खुमा। अहाँ एहन दोस्त छी ना जे हमरा दिल के सुकून आबि गेल। एगो लड़की है, पतरे छितरे हुआ चाही। होते। स्टैंडर्ड हुआ चाही, एकदम परफेक्ट, देखै में सुंदर लगते। बाय बाय। हम तो सोचलहुँ नहीं छलै बापो जिंदगी में एहन मुर्गा हमरा लग फंस। आब जाय पड़ले हमरा डार्लिंग से मिले ला। कहाँ एलै अखन तक? आइ आबऽ दै छी, की करतै ई नहीं करतै से हम फाइनल कऽ के रहबै। आइ नहीं बियाह करे नहीं छोड़े है, ओहे बात तऽ फरियाबऽ के होठ में लाली कान में बाली चलि। भइल तोहर गुल्ला गुल्ला। बड गाना गवाई हब। कैला ते पिटायल छी? हमरा पोल्हाबऽ के कोशिश नहीं करू। हाँ। अहाँ फाइनल करू हमरा से शादी करब कि नहीं? शादी तऽ करबे करबे, लेकिन एगो प्रॉब्लम है। की कहू? केहन प्रॉब्लम? अहाँके पता हेबे यऽ हम कते गरीब छियै। हाँ। अभी जे शादी करब तऽ कते दुख हेतै, अहीँके हेतै ने। ताहि दुआरे एगो हेल्प करू हमर। केहन हेल्प कहू ना? नहीं, पहले अहाँ क्रिया खाओ हमर करबै से। बात कोन है? पहले खेबै क्रिया तब ने कहबै। लू अहाँ के क्रिया, हाँ कहू। हम जे कहबै से करबै ने? हाँ करबै। हाँ, एगो मुर्गा के जाल में फसेलिए। हाँ तऽ फसेने छी तऽ काटि के खा लू। हे उ मुर्गा नहीं, तऽ? एगो लड़का है मोगिया बा। हाँ तऽ हमरा कथी कहै छी? अहाँ ओकरा जरे शादी कर लू। कथी? हम नहीं करबै शादी वादी। उहे तऽ हम कहै छलियै, अहाँ क्रिया खेलिए ने। अहीं कहू तऽ अहाँके छोड़ि के हम केना दूसरे से शादी कर ली? प्यार तऽ अहाँ से करै छी ना। हे पागल कहीं के, अहाँ टेंशन कैला लै छियै? हम तऽ अहीं जरे रहबै ने। केना? लकना बनि के जेबै अहीं जरे। नहीं, हमरा डर लगी हब। हे कहबै लड़की के भाई छियै, ओकरा घर में जते धन संपत्ति सोना चानी पैसा सब लूटि लेबै, तकर बाद दुनू कोइ फरार भऽ जेबै। आ कोनो फंसि जेबै तब? नहीं फंसबै ने, हम अहाँके साथ रहब। आ ये उ तऽ मुगियाबा हमरा पर कोनो अटैक करतै तब? हे अहाँ चिंता कैला करै छी, हम छियै ओहि सार के अटैक नहीं करऽ देबै। से हमरा डर लगे कोनो हाथ उथ पकड़तै तब? हम छियै, सार के हाथे काटि देबै। से अहाँ पर विश्वास कऽ के हम ई बात हाँ कहलियै। दुआरे से ई बात हम शेयर केलियै अहाँ लग। आ काल्हि खुबन चलि आयब टाइम पर। होतै? Bye bye, love you too. हम लव you कहब तब ने तू कहब। अहाँ होतै, जाइ छी टाइम पर, काल्हि आयब। होतै। बिसरब नहि। होतै, बाय। होतै, बाय। इएह टाइम पर? होतै, हाँ इएह टाइम पर आयब। हमरा तऽ टेंशन होइ है।